ने? हाँ। तोरा कथी कहने छी? बान्हि देलियौ हम। बान्हि देलियै। आब तोरा देखियौ, हम सीटी दै छियौ, नीकसँ बनै आ बुझे देखी, गड़बड़ा छोड़ि चाही। नहि गड़बड़। आ ढोंगा बान्हने छी कि तोरा? कपड़ा से बान्हने कपार तऽ पर। नीकसँ अथी आ ई सीटी बजतौ तऽ तू छोड़ि दिया चोरी। गिरा लिया बोले कबर कान कबर फूट अभी। कते जोर से बजै आ नहि बजबै तऽ मुँह फोड़ि दू तू। नीक से ध्यान लगा काम गड़बड़ रखनी चाही। नहि गड़बड़। छोरी पर लट लट करे काठमांडू चाही। छोड़ी के नहि छोड़बै। नहीं छोड़े। नहीं छोड़े। नहीं छोड़ा। तू बुझली कि नहीं? हाँ, बुझली। सुन, हमरा एकटा चुमा दिया देबी ने पटी के। यार, जते लेगी तब कपार फूटल रहते, ललिया जते मन। हाँ, गिरल रहते ने ओहो। तू लेबी तऽ तू लऽ लिया, बड़ नीक से चोरी गिराई। आ रुपैआ देबी ने काम भर का? रुपया के टेंशन नहीं कर। तोरा 500 की 1000 रुपया बेसी है तो हमर काम हेबक चाही, बुझली कि नहीं? हाँ, रुपये बुझली। काम होना चाहिए। जो जतरा रहता तो फसल का या नीक से गिराई। ना सुनू, केहन लगल अहाँके गाम? नीक लगल? हाँ। खाना साना खेली कि नहि खेली? खाइसकेँ मैले त। तऽ अखनी कतऽ जाइ छी? यता घुम्न। हे भगवान! के भयो? हमरा कपार दुखबऽ लगल, कथी कहू, मुँह नहि के। सन्चो छैन? अहाँ नीके नहि लगैया, कथी कहू। खाना खानु भयो? अहाँ खेलिए। ल ल, म गएको ल। जाइ छी, रुक न कनि। खाना भन्नु न। खाउ, बैस न ले, गप सप कर न एकछिन तब। होइन, धेरै घुम्नु छ नि त मलाई, उता पर साथीहरू। कथी भऽ गेलै? बजबे नहि करै छै सीटी। धत्, नहि बजै छै, धत्। के भएको यो? ज्ञान के कथी भेलै से नहि देखै छी, गिरलै से। ए ल ल, उठ्नु उठ्नु। उठा देबे ने करै छै। उठलू उठलू। ओ बाबू के कपारो फुटि गेलै। ल ल, गएको ल अब म। तऽ जो न तऽ जल्दी। कथी कहै छियै, टेंशन ले दै छ, जेबा तऽ नहि छ। बस छोटा वाला कतऽ मुँह मर गया चाकू यार से धीरे फेर चाकू तोड़ि देलक। एहिमे नहीं पता गिरबै छै। ए कथी भेलै रे? कथी भेलौ? नहीं पता, खतोर हमरे ऊपर में गिरा देलिए। कथी के पैसा देबै? नहि, नीकसँ नहि गिरबै ओकरा। सीपी मारली तू है ने? बजबे नहि करै छै तऽ की करबै?